वर्तमान परिप्रेक्ष्यमे मधुश्रावणीक टेमी प्रथाक औचित्य पर प्रश्न चिन्ह लागल अछि। एहि प्रथाके लऽ जनसामान्यसँ लऽ कऽ विद्वान धरि दू गुटमे बँटल छथि। तेँ बेर-कुबेर एकर विरोध आ समर्थनमे आवाज उठैत रहैए। नमस्कार अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम, हम छी अक्षय। प्रश्न ई अछि जे आखिर टेमी दगबाक पाछू कारण की? कहियासँ प्रारम्भ भेल ई टेमी प्रथा? की सोचै छथि आजुक पीढ़ी एहि सम्बन्धमे? ई प्रथा कहीं कुप्रथा तऽ नहि? मोनमे अकुलाइत किछु एहने प्रश्नक जवाब तकबाक प्रयास केलक समदिया डॉट कॉम। देखू ई रिपोर्ट मैथिल प्रशांतक संग। एहि मादे पंडित रामचंद्र झा ऐतिहासिक कारण दैत छथि। हुनक तर्क छनि जे मध्यकालमे जखन मिथिला सहित सगर भारत पर मुसलमानी सत्ताक वर्चस्व छल तखन इस्लाम शासक हिन्दूक सुन्दर स्त्रीकेँ उठवा लैत छल जे कुख्यात डोला प्रथाक नाँवसँ प्रचलित छल जकर प्रतिकार करबाक लेल टेमी प्रथा आरम्भ भेल होयत। एकर कारण ई जे मुसलमान गाय, बरद आदिकेँ मारि खा जाइत छल मुदा साँढ़केँ नहि खाइत छल। एहि मान्यताक संग जे साँढ़ काफिरक देवता पर चढ़ाओल गेल अछि कारण हमरा लोकनि जनैत छी जे बाछा दगलाक पछाइते साँढ़ बनैत अछि। इएह लूपहोल तत्कालीन समयमे हिन्दू विशेष कऽ ब्राह्मण, सोनार, कैथ आ देव जातिक हथियार छल। पंडित झा कहैत छथि जे मुसलमानी आ क्रान्ताके दग्गी देखा ई लोकनि अपन स्त्रीके बचा लैत छलाह। हालाँकि पंडित झा आजुक समयमे एहि प्रथाक औचित्यहीन मानैत छथि। एहि प्रथाक औचित्यक सम्बन्धमे समदिया डॉट कॉम जखन नव पीढ़ीक मोनक उद्गार जनबाक प्रयास केलक तऽ मारिते रास विचार सोझाँ आयल। महिला युवा साहित्यकार स्वाति शाकम्भरी टेमीके कोमल मना बेटीसँ दृढ़ मना पुतोहुके रूपमे परिणत होबाक परीक्षा मानैत छथि आ एकर समर्थन सेहो करैत छथि। सुनल जाउ। विवाहसँ पहिने हम बेटी छलहुँ तऽ स्वच्छन्द छलहुँ। विवाहक बाद कनियाँ छी तऽ ओहने स्वच्छन्द तऽ नहि रहि गेलहुँ। एखन तरह तरहके अनुशासन आ सीमा जे स्वाभाविक थिक हमरा सभक सामाजिक ढाँचामे। तखन एकाएक एहन नख-सिख परिवर्तन कोना सहज? आजुक समयमे दुरागमन शब्दक महत्व घटलाक साथ हमर कथन कनेक कमजोर मालूम भऽ सकैछ, मुदा ई एखनो बहुत प्रासंगिक। नैहरक स्वच्छन्दता आ सासुरक अनुशासनक बीच एकटा मध्यम मार्ग तऽ चाही। ओ मध्य मार्ग थिक ई मधुश्रावणी। एखनो बियाहक संग दुरागमन भेलाक बादो किछेक अपवाद छोड़ि मधुश्रावणी नैहरेमे होइत अछि। आरम्भ फुललोढ़ीक स्वच्छन्द वातावरणसँ आ समापन टेमी एहन कठिन परीक्षासँ। वास्तवमे एहन कठिन परीक्षा सब एकटा कोमलमना बेटीकेँ एकटा दृढ़मना पुतोहु केर रूपमे बदलबाक प्रयोग अछि। जे लोकनि सामान्यतः परम्पराकेँ स्वीकार करैत छथि। लाबा छिटाइत घड़ी वरक पाछू कनियाँक डेग स्वीकार करैत छथि, हुनका नैहर आ सासुरक जीवन केर बीच संक्रमण काल केर ई टेमी प्रयोग केर महत्व बुझाय पड़बाक चाही। तेँ हमरा बुझने टेमी उचिते। दोसर हमर कोनो परम्परा जकर नकारात्मक पक्ष स्पष्ट दृष्टिगत नहि से हम किएक त्यागी? पुरखा लोकनि निपट्ट मूर्ख तऽ नहि छलाह। हुनक बनायल कोनो परम्पराक सकारात्मक पक्ष जँ हमरा नहियो मालूम तऽ कमसँ कम तखन धरि तऽ ओकर पालन कऽ सकैत छी जखन धरि एकर प्रचण्ड नकारात्मक प्रभाव सोझाँ नहि अछि। एहिसँ फराक जनकपुरक सञ्चारकर्मी आरती मण्डलक दृष्टिए देखी तऽ ई टेमी प्रथा एकटा चिकित्सीय पद्धति छी जे आन आन समुदायमे सेहो लहछुक रूपमे प्रचलित अछि। विचारमे टेमी दागनाइ अनुचित नहि छै, उचिते छै। कैलाकि हमर सबके पूर्वज वैज्ञानिक छलखिन हेँ, बहुत शोध कऽ कऽ कोनो भी विध व्यवहार बनेने छथिन। जेनाकि हमर सबके परिवारके बेटीके कान छेदल जाइ छै, नाक छेदल जाइ छै आओर एहि सबमे दर्द होइ छै, मुदा तैयो हमसब कान छेदबै छियै बेटीके, नाक छेदबै छियै। तहिना कऽ टेमियो दागब एगो विध छै जाहिमे दर्द होइ छै मुदा तैयो दागल जाइ छै। तऽ ईसब एकटा हमरा विचारमे एक्यूपंक्चर प्रक्रियाके एकटा रूप छै। जेनाकि दोसर देशमे एक्यूपंक्चरके माध्यमसँ रोगके ठीक कयल जाइ छै। ई एकटा चिकित्सा पद्धति छै जाहिके माध्यमसँ रोग ठीक कयल जाइ छै। तऽ हमर सबके पूर्वज वैज्ञानिकके रूपमे पहिलहेसँ आविष्कार कयने छथिन एक्यूपंक्चरके, जे बेटी जातिके आगाँ चलिकऽ बहुते दुःख झेलऽ पड़ै छै, बच्चाके जन्म देबऽ पड़ै छै, अनेक रङ्गके दुःख सब कष्ट सब सहऽ पड़ै छै। तऽ शायद ई सब एक्यूपंक्चरके रूपमे छै नाक छेदनाइ, कान छेदनाइ, टेमी दगनाइ हमरा सबके समुदायमे छै। लहछू केनाइ, नह चीरल जाइ छै, नह कंगुरिया अङ्गुरी चीरल जाइ छै लहरनी लऽ कऽ नवका बियाह करऽवला कनिआँके आ बरके, आ हुनकर नहसँ कंगुरिया अङ्गुरीसँ निकलल जे ब्लड होइ छै, कनिआँके ब्लड बरके कोनो ने कोनो रूपमे खियाएल जाइ छै, जेनाकि खीरके माध्यमसँ, पानके माध्यमसँ। तहिना कि बरके निकलल ब्लड कनिआँके ओही ओहिना कऽ खियाएल जाइ छै, आओर कहै छै जे एहिसँ प्रेम बढ़ै छै, पति पत्नीके बीचमे अगाध प्रेम होइ छै। तऽ आब रीजन जे हुए, लेकिन विध तऽ छै, आओर एकरा विधके निर्वाह कयल जा रहल छै आइयो तक, तऽ आगूके दिनमे सेहो एकरा निर्वाह कयल जाय, हम एतबे कहब। आओर हमर सबके अगुलका पुस्ता तक सेहो ई बरकरार रहए, एतबे चाहब। मारिते रास विचारक माझ वीरगंजक शिक्षिका विभा मिश्रा एकरा अन्धविश्वाससँ बेसी किछु नहि मानै छथि, ओ एकर विरोध करै छथि। हमरा टेमी अन्धविश्वास लगैए, ई अनुचित ही छै, एकर कोइ लॉजिक नहि छै। हमरा ख्यालसँ हमसभ अपना जीवनमे किछु काज करै छी, ओकरा पीछे जनै छी जे हँ, ई एहि चीजके लेल कयलहुँ। खाना खाइ छी तऽ शरीरके शक्तिके आवश्यकता पड़ै छै, खाना से शक्ति भेटै छै, ताहि लेल हमसभ खाना खाइ छी। ई लॉजिक भेलै, लेकिन टेमीके कोन लॉजिक छै? टेमीके तऽ कोइ लॉजिक नहि छै। हमरा ख्यालसँ ई तऽ पूरा पूरा अन्धविश्वास। हम अपन विचार कहै छी जे शुभ शुभके दिनमे कपड़ा लत्ता पहिरा कऽ, शौक श्रृंगार करि कऽ आ तहन ओहिमे दाग देनाइ, दा टेमीके नाम पे घाव करनाइ, दाग देनाइ, ई कहाँ तक उचित छै? यदि उचित छै तऽ एकर ठोस वजह भी हमरा कहब सखी सब, सेहो आग्रह जे हमरो चित्त बुझै जे हँ हँ, ई जरूरी छै कहि कऽ। लेकिन हमरा ख्यालसँ ई अन्धविश्वास छै, ई उचित अनुचित से ज्यादा ई अन्धविश्वास। मैथिली फिल्मक स्थापित अभिनेत्री सुधा झा एकर समर्थन करैत कहैत छथि जे आजुक समयमे नव पीढ़ी फैशनक नाम पर एहिसँ बेसी कष्ट उठबैत छथि, तखन एकर विरोध करब अनुचित छी। हमरा हिसाबसँ मधुश्रावणीके ई टेमी दागनाइ विध जरूर होबाक चाही, किया अगर हमसब अपने जे हमर सबके परम्परा अछि, अगर हमसब अपने परम्पराके छोड़ि देबै आ ओहिके हमसब नहि करबै, तऽ आबऽवला टाइम, आबऽवला पीढ़ी या बच्चा ई चीज केना कऽ बुझतै जे हँ, कोनो मधुश्रावणीमे इहो विध होइ छलैए? पहलू दूटा होइ छै जे अगर अहाँके एहि विधसँ तकलीफ अइ तऽ कोन तरहके तकलीफ अइ, आओर यदि नहि तकलीफ अइ तऽ किया अहाँ बन्द करबै? अगर अहाँके तकलीफ अइ तऽ हमर एकटा सवाल अइ आइ काल्हिके युवा पीढ़ीसँ कि अहाँ फैशनके नामपर की नहि करै छी? जिह्वामे छेद करै छी, ओहिमे लोक पहिरै छै। अहाँ आँखि पर भी छेद करबै छी, अहूमे पहिरै छी। कानमे छेद करबै छी, बलिया पहिरै छी, झुमका पहिरै छी, सब किछु पहिरै छी। आओर महिला सबके भी जहाँ तक बात छै, लड़की सबके बात छै, तऽ जहन अहाँ फैशनके नामपर अहाँ एतेक चीज कऽ रहल छी जे कनी काल कतहु छेद कराबऽमे तकलीफ होइए, दर्द होइए, तऽ ओहि दर्दके नहि परवाह कऽ कऽ जहन अहाँ सब ई सब काज कऽ रहल छी, तऽ हम इएह कहब जे टेमी प्रथा विधके नहि उठबियौ। एहि दुआरे जे लिखल छै जे अगर कोनो महिला श्रृंगार करै छथि तऽ हर श्रृंगारके शरीरके हरेक हिस्साके अलग तरहसँ ओकर व्याख्यान कयल गेल छै। हमरा एतेक नॉलेज नहि अइ, नहि हमरा एतेक जानकारी अइ, लेकिन हम अपना जानकारीके हिसाबसँ हम इएह कहब जे ई टेमी प्रथा रहऽ दियौ, एकरा अहाँ सब नहि उठाउ। ई एकटा अपन सबके धरोहर अइ। विध व्यवहारके नाम पर जे भी चीज छै, एकरा अहाँ सब सहर्ष स्वीकार करू। एहिमे एतेक कोन एहन बात छै जे तकलीफ भऽ रहल है, फोड़ा भऽ गेल, फुंसी भऽ गेल, दर्द भऽ रहल है? नहि, किछु नहि होइ छै। हमहूँ सब केलहुँ हँ, हमरो सबके भेल हँ, हम तऽ आगे भी कोशिश करब। बेटी हमरो अछि, बेटा छथि, सबके ई विधके जानकारी होबाक चाही आ सबके ई विध करबाक चाही। समयके हिसाबे एहि प्रथामे बदलाव करब जरूरी अछि। वा ई कही जे आन आन प्रथा जकाँ जमानाक अनुरूप एकर मोडिफाइ होबाक चाही। किछु एहने मान्यता लहानक रेडियोकर्मी अनु झाक छनि। शुरुएसँ अपन सबके पूर्वज सँ होइत आबि रहल ई पाबनि छै मधुश्रावणी, जेकि मिथिलाके किछु विशेष जाति जेनाकि ब्राह्मण कायस्थ सबमे होइत आबि रहल छै। आओर टेमी दागनाइ जहाँ तक छै, टेमी दागनाइके प्रथा सेहो मधुश्रावणीसँ एकटा महत्वपूर्ण विधिके रूपमे लेल जाइ छै टेमी दागनाइ। ओना तऽ शुरुएसँ ई प्रथा अपन सबके पूर्वज करैत आबि रहल छथि आओर लगातार हमरो सब अपनो सब करैत आबि रहल छी, ताहि दुआरे एकर डायरेक्टे विरोध तऽ हम नहि करऽ चाहै छी, लेकिन किछु मोडिफाइ भेनाइ जरूरी छै, यानि किछु परिवर्तन भेनाइ जरूरी छै। टेमी दागनाइके सङ्गे सङ्गे एकटा शीतल टेमीके सेहो बात आबै छै, जेकि हमसब अपन माँसँ, साससँ आओर सङ्गे दादी माँसँ सुनने छी। शीतल टेमी सेहो किछु विशेष अवस्थामे ओना कहल जाइ छलै, जखन कि पबनैतिन गर्भवती रहथि तखन शीतल टेमीके छलै जे चन्दनके घसि कऽ शीतल टेमी देल जाइ छलै। हमरा विचारसँ ओ एहि दुआरे कयल जाइत होतै कि ओहिमे जे गर्भमे जे बच्चा हेतनि हुनकर मर्जीके बिना जे छै से हुनका ई कोनो तरहके कष्ट नहि होइ, ताहि दुआरे शीतल टेमीके व्यवस्था कयल जाइत होइ। एकर एकटा आओर तात्पर्य भऽ सकैए, जेनाकि आब शुरूसँ होइत आबि रहल प्रथा छै तऽ आब जरूरी नहि छै कि आबके नया जेनरेशन ओ प्रथाके सहर्ष स्वीकारे करत। हुनका सबके लेल बाध्यता सेहो भऽ गेल छनि टेमी दागनाइ, टेमी दगेनाइ एहन पाबनि, किएक तऽ मधुश्रावणीके खुशहाल समयमे, यादगार समयमे कोनो भी विभूतिके पबनैतिनके लेल ई बहुत महत्वपूर्ण समय होइ छै। आओर एकटा मोन हमेशा डरमे रहै छनि, जे डर रहै छनि कि आब हम एते तैयारी भऽ के जायब, विध हैत, व्यवहार हैत आ टेमी दागि देत, तऽ ओ एकटा बाध्यता नहि बनै कोनो भी विध, कोनो भी प्रथा जखन बाध्यता नहि बनतै तखने ओ दिनो दिन बहुत दिन तक बहुत पीढ़ी तक लगातार चलैत जेतै। आ जखन बाध्यता बनऽ लागै छै कोनो प्रथा तऽ ओकर धीरे धीरे ओ अपने खतम होबऽ लागै छै। ताहि दुआरे एकर ऑप्शन सोचल जाय, शीतल टेमीके प्रथाके आगाँ बढ़ायल जाय, पूरा विरोध नहि करिते। हमरा तरफसँ इएह हम कहऽ चाहै छी जे एकर जे नरमता होबाक चाही, कोनो भी प्रथामे कट्टरपन नहि होबाक चाही। तखन नरमता रहला पर की होइ छै, ओ प्रथा बहुत दिन तक आगाँ बढ़ै छै, सब पीढ़ी ओकरा सहर्ष स्वीकारै छथिन। लेकिन जखने अहाँके कट्टरपन आबै छै, ककरो दुःख दऽ कऽ कोनो प्रथाके आगाँ बढ़ेनाइ हमरा हिसाबसँ उचित नहि। तऽ पूर्ण रूपसँ जे छै से एकरा हम अनुचितो नहि मानै छी, एहि दुआरे कि शुरूसँ होइत आबि रहल छै, ताहि दुआरे एकरा परिवर्तन आवश्यक छै, परिवर्तन आवश्यक छै आओर शीतल टेमीके प्रथाके आगाँ बढ़ायल। हमर सभक ई प्रयास अपने लोकनिके केहन लागल नीचा कमेंट बॉक्समे जरूर बताबी, संगहि लाइक और सब्सक्राइब केनाइ नहि बिसरी। देखैत रहू समदिया डॉट कॉम।